घर लोग नहीं निकले छै, घर घर नहीं निकले छै। भरि राति ने सुता देलक भरि राति। हैं देखी चौक देखिया दुलकी देख दुलकी एको रति लक्षणे ने छै बकरी जकाँ मर्दानवी बकरी जकाँ लक्षण छै। आइ काल्हि कोरोना वायरस निकलल छै, लोग घर घर नहीं बहरै छै। हैं दिन दुपहर 12 बजे राति दिन के हम तागड़ा पुरै छी, भरि राति सुतल नहि छी। बकच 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 देखी तऽ देखी तऽ जाते तब कहै छै बकरी बड़ी डहान होइ छै। देखली भैया बकरा गो बकच देखै छी बकरी का रो कतऽ लए दो तो बेचै ल की कहबो भैया, बकरी छै कि शैतान छै था नहि छै। की भेलो? ओ तऽ ससुराले में देने रहे एते दिना हम बर्दाश्त के लिए भरि राति नहि सुता देना छै। बकरी खानदानिये छलै, बड़ी खानदानी, दू दू टा के छागरे होइ छै। बढ़िया छै, भरि राति नहि सुतल छियै। तोरा बेचै छी कथी लए? बेचबै हमरा कोनो कबला छै, खर्चा के अभाव छै। कतऽ लए चललै छी? तब की कहबो रातिमे तऽ तेना तेना केलको। भोरे हम कोन डॉक्टर बैठ के नहि जमा केलियै ओकरा खातिर। हमर भनसिया बाजार वाली कहै छै कि एकरा वायरस पकड़ि लेलकै आ राति मारै छै। कोरोना वायरस? हाँ। नहीं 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 नहीं, वायरस पकड़े छै बकरी छकरी रंग बिरंग के डॉक्टर लाबलियै, कोन एकरा इलाज नहि भेलै। ओ तऽ लास्ट इलाज केलकै सिटी एक्शन ओहो करेलियै एकरा। अरे तेरी हेमोरेज तेमोरेज सब कुछ सब क्या कह। अरे तेरी के तब डॉक्टर लास्ट में कहलियै यौ ओकरा छै कोन बीमारी? कहलकै एकरा ओतऽ लए जाय पड़तौ बड़का डॉक्टर लग। कहलियै अरे तोरी में देश देश के डॉक्टर के तऽ झाड़ि चुकल, आब कोन डॉक्टर लग लए कऽ जेबै? दिल्ली के एम्स हॉस्पिटल न जा नहीं गौ बाप गौ, ओतऽ जाय पड़तियै तऽ चलिए ने जतियै। एकरा कहलकै बकरा लग लए जाय पड़तौ, बकरी उठल। तऽ एना कतऽ जाइ छी? तोरा तो ओहि गाम पर तोरा नहीं देखल छौ? कोट ना छै गो ककरा लग? दसना बुढ़वा नहीं, दसना बुढ़वा। हाँ तू देखी तब एते त महंग चुआल बकरा बकरा देखबी त तोरा ओकरा बहुत दिन से हम बकरी तकरी के लाटे न देखै छियै। बकरा राखना छै आ उ राखना छै कतऽ? गोहाली में बान्हि के लोग के बुझैयो न दै छै। उ जबी न खिसियतो बड़ी जोर से गारि पड़तो सटका लाग दौड़तो, लेकिन कहिए प्यार करे कतऽ जवाब ताकै ल बान्हने छी खोलि दे कने आ तकर बहा ठीक। ए तोरी कथी हमरा के जाय चल यार माथा मना मत कतऽ जाइ छी मना मना कतऽ कोइ ना छै गो उ दसना बुढ़वाला दसना बुढ़वाला चल जो ये आ ये बुझबी तू की भाव पड़ै छै। बड़ तू लोग के ठकै छै आइ तऽ तू बुझबी जाइए बुढ़वाला बकरा छै ओकरा ने। आइ तऽ तोरा 21 सटका में बरैन तरैन बकरियो गा तोरो दिमाग खराब क्या तू जाही ने। बकच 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 रह ना ओते के उताल छी। बकच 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 ए देखा त लगा बेटी पुतौ के नाका त बकच बकच करत रहे छ। हां घर में नुकायल छै बकरा। अरे तो ओना क्या बजै छ? हां ओना कथि ल बजै छ? केना न बजै छ? लोग देखै छी त हमरा देखै के बकच बकच दिन रात घुरिया घुरिया बकरा छै। लोग के देख के कहे बकचू बकचू कहलकै बकरी छै हाथ में तैयो न बुझै छियै। बकरी के बकरा घर में घुसल छै। बाप रे बाप कहै लोग के ठार के बकरा से बकरा मनुष्य जकाँ एको रति लक्षण नहीं है यहाँ के। बाबू बकच बकच बाबू बकच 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 ना आबो त बकच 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 आबो तो जल्दी। ये भेल है कथी ना गधा गुआ है बकच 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 ए अपने तोरा घुरिया घुरिया त बकच बकच कह जगह कथी छै बकरा नुकायल छ ना। अरे बकच बकच एने एने सुन एने हां दसन का कतऽ एलै? देखै नहि छी बकरा लए एलियै तऽ कतऽ एबो? मने तऽ ये ने कोन बकरा कहल को बकच बकच एगो बकरा तोरे दए कहलकै जे ओहिठाम बान्हि के राख। तब तू बोला ओ सब बकचू बकचू करै छी। कोनो घर में हेतै तऽ बाहर एतै। हमरा कहली तऽ बात होए नै अतऽ बैठ बकच बकच एलै कहै छियौ बोल न देख कोना छै बकरा है बोलै छियै बैठ। की कहबो काका बड़ी समस्या। कनिया हां बाबू तू आगरा जाता एक बेर। बड़ी खानदानी बकरी छै ताहि दुआरे एते हरान भेलियै। भाग रे हरान है सब बचि गेलियै। उ रामचंद्र भैया नहीं छौ? हां वएह कहलको। उ कहलकै जो ने दसना बुढ़वा बनि के राख। कहलियै दसन के खात? कहै जे कहलियै बकरी के तऽ लाट नहि छै ओकरा। हे तेरी तेहन जुआल बकरा राखना छै जे माना पड़तो। हां से सही है बात। खोल दे एकरा देखी ने वह कह तो वही वही मत है चल चल बकस बकस वही ना खोल दे छियो बकस बकस रही का ठरा करो खोल दे कनी गोर लगे छे चल ना खोल दे बकरी हमर देखे चल ले ना चल भरि रात में सुतल चाहे के देखे छी लाल लाले लाल ये जो भरि रात जगले बकरी हेबे करे देतै ना अखनी त और लाल भए जेतौ चल हम बकरियो लागे जब तो बोल बकस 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 हां बढ़िया छै बकस कहां जोगो हां रे आबै छियै अरे बाड़ी में राखना छियै या ना झट सुना कनी एगो ई कथी ला लगबै छी गो वही ना लोग बकरा देख जाइ छै रे। हां बकरा भीतर में राखना। हां आइए न तोरा के कहलको बौरे खोल दे काका। अरे कहलको के तोरा के कहतो अपने रामचंद्रा भैया छै ने से कहलकै मगर बकरा राखना छै। हां रामचंद्रा कहलकै। हां हेले बकरा खोलै छी। अरे हर कहियो नाम लगी अरे बकरा व्यापारी करै छियै। हां अरे बाबू हम गेल गेलियै दस ना काका अरे बा अरे रखन छ अरे अरे कपड़ा के दिल खोले के तोड़ देबो हे करा देबो। अरे बाबा अपना मन से ले गेलियो गो अगा बुझ गेलियो गो एगो बुझा गेल गो रामचंद्र हमरा बदला लेलकै ओहि दिन का गो हम अपना मन से नहीं गेल चल निकल भाग दियो तोरा भाग बकरा मारे धुम्बारे दे तोड़ देबो जादा तो नहीं बिसराबी ता तक नहीं छोड़बो यहाँ भाज का हम मारा पड़ते बकरा तक न पूरी बकरा हां तू कतेला फाफा करै छी एगो आगे चल ना निकल ना खून क्या दला खून क्या दला एगो खून क्या दला रामचंद्र भैया को एगो की बिगाड़ भेटलो की एगो बहुत भेटले भेटलो ना की बिगाड़ने रहियो हम कहना रहियो ना जे ओकरे ले रहै छै। हां गो बड़ी टाका भेटले भेटलो ना देखी तो मारे मारे दे फुला दला देखी दूध उदाल का पूरा फोड़ फाड़ देना जो लहू निकलल छै लहुए ला। अरे खून दे ओकरा झाप झाप एगो एकटा गार पड़ना रहियो एक दिना छोटे म तेकर बदला तू ओकरा हमरा से मार खियली की भेलो से ओकरा द्वार में गेलिए कहलिए बकच बकच ओकर पुतो रहे कि के रे। हां द्वार खरै छले महा बदमाश ओकर पुतो आ ओकर पुतो यन पर संकट बाजा लगले हम ये घर ओए घर गोहाली दलान सकते बकच बकच बुढ़वा गेले लागले गो मारे मारे दे तोड़ देलको गो ले बुआ ले ले चुप ले ओकरा सही में नहीं छै बकरा जो घर भैया करा के यार भीतरी चंदाल भेलो गो तू जे एक दिन हमरा ठक न रही एगो ठक के बदला ठक से लेना चाहिए मार मारना रहियो बुझली आब की भाव पड़े छै देखी पीठी में देखी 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 बाप रे रो दुई दाल के फोड़ देलक एगो बाप कपड़ा खोल के मारलक एगो कपड़ा खोल के घर में ढोक देना रही ले जा की करबी आ राइड मारे छै जा दुई कर बेसी से खा लिया घर में जा एगो बाप भागो भाग जा बुझी त की भाव पड़े छै।